लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। दोसर जे होइ छै, दोसर भागके कथा ई नहि छै, दोसर अध्यायके कथा दै छी। देखू, अहाँ दुर्गा सप्तशती पाठ नहियो करब आ ई कथा सुनि लेब तऽ अहाँके दुर्गा सप्तशतीके पाठ कयलाके फल भेटत। अहाँ सब कहलहुँ तऽ हम ई कथा धरै छी। कठिन तऽ छै, लेकिन धरै छी। लेकिन अहाँ सबके पूरा कथा सुनब, क्लिक करब तऽ पूरा कथा सुनब, तखने फल भेटल। दुर्गा सप्तशतीके पाठ करै छी, हम पाठ कऽ कऽ सुनै छी हम ई कथा, हमरा ओतेक फल भेटत। पूजो कालमे अहाँ क्लिक कऽ कऽ सुनि लेब तऽ अहाँके ओतेक फल भेटत। जतेक संस्कृतमे लोक पाठ करै छै, ततेकमे ई कथा सुनि लेब मैथिलीमे तऽ अहाँके फल भेट जायत। तऽ सुनू, जखन माता जे छथिन से हुनकर की कहै छै जे मधुकैटभके मारि देलखिन हँ, मारि देलखिन हँ। आब एम्हर जे छै से महिषासुर नामके एकटा राक्षस छै, से बड़ा बलमान छै, बहुत बलमान। ओ देवता सबके मारि कऽ पीट कऽ नहि कथा होबऽ दै छै, नहि पुराण होबऽ दै छै, नहि कतहु होम होबऽ दै छै, नहि जाप होबऽ दै छै, कतहु नहि होइ होबऽ दै छै। दोसर अध्यायके कथा है ई। किछु नहि होबऽ दै छै। आब सब देवता सब त्राहिमाम त्राहिमाम भेल छै। एक दिन की केलखिन महिषासुर, एते बलमान छै, एते बलमान छै, सेनापति सब छै, मारे हाथी अतसार घोड़ा घोड़सार छै। एते महिषासुर बलमान छै, एते महिषासुर बलमान छै जे आब पूरा हलचल मचेने छै राक्षस सब सबतरिसँ। एक दिन की केलखिन हँ, इन्द्रके बान्हि कऽ लऽ गेलखिन हँ, स्वर्गपर राज भऽ गेलनि हँ। धर्मराजके बान्हि कऽ लऽ गेलखिन हँ, ओहिपर राज भऽ गेलनि हँ हुनका। वरुणके बान्हि कऽ लऽ गेलखिन हँ, कुबेरके बान्हि कऽ लऽ गेलखिन हँ, सबके बान्हि कऽ लऽ गेलखिन हँ। आब चारू तरफ त्राहिमाम त्राहिमाम भेल छै जे महिषासुर राक्षस की करतै, नहि करतै, तकर कोनो ठिकाना नहि छै। आब ककरा लग जायब, की करब, कोन उपाय करब? सब देवता सब मिल कऽ गेलखिन हँ विष्णु भगवान लग। विष्णु भगवान लग सब वृत्तान्त सुनेलखिन हँ जे महिषासुर एना करैए, एना करैए, आब अपने ही बताउ जे हमसब की करू, कोन उपाय करू महिषासुरके लेल? आब देवता सब, शंकर छथिन, ब्रह्मा छथिन, ओहिठमन सबके ई बात जे सुनलखिन हँ विष्णु भगवान, हुनकर भृकुटी टेढ़ भऽ गेलनि हँ। भृकुटी जखने टेढ़ भेलनि तऽ हुनकासँ ज्योति निकललनि हँ। उम्हर शंकरसँ ज्योति निकललनि, उम्हर ब्रह्मासँ ज्योति निकललनि। ओ ज्योति एकदम एते प्रकाशमय भेल यऽ ओ ज्योति जे की बताउ। हुनकर शक्ति निकललनि हँ, ओ ज्योति पूरा प्रकाशमय भेल यऽ। सारे देवताके ज्योति जुड़ा कऽ एकटा माता तैयार भेलखिन हँ। माता एकदम सुन्दरी सुन्दरी माता छथिन। कोनो देवताके ज्योतिसँ हुनकर मुँह तैयार भेलनि हँ, कोनो देवताके ज्योतिसँ हुनकर जाँघ तैयार भेलनि हँ, कोनो देवताके ज्योतिसँ हुनकर अङ्गुली तैयार भेलनि हँ, देवता सबके ज्योतिसँ हुनकर काया तैयार भेलनि हँ, विष्णुके ज्योतिसँ हुनकर जे पूरा जे छै मुख सुन्दरता से तैयार भेलनि हँ, शङ्करके ज्योतिसँ हुनकर लीलार तैयार भेलनि हँ, ब्रह्माके ज्योतिसँ हुनकर जे स्मरण शक्ति छनि से तैयार भेलनि हँ। जते देवी देवता छथिन, हुनका सबके ज्योतिसँ माता शक्ति तैयार भेलखिन हँ, तैयार भेलखिन हँ। आब हुनका तऽ हाथमे किछु नहि छै, सहस्र बाँहि भऽ गेलनि हुनका, सहस्र हाथ, सहस्र हाथ भऽ गेलनि हँ हुनका। तखन आब ओहि सबमे दण्ड, कमण्डल, वज्र, धनुष, तीर, जते देवता सब छथिन से सबटा हुनका जे छथिन हथियार जे कहै छियै से हुनक धनुष बाण सब, सब चक्र सुदर्शन विष्णु भगवान देलखिन हँ। धनुष बाण हुनकर विश्वकर्मा हथौड़ी देलखिन हँ। धनुष बाण जे छथिन से रामचन्द्र देलखिन हँ हुनका। तखन शङ्कर जी डमरू देलखिन हँ, नाग देलखिन हँ, ई जे छथिन हिमालय जे छथिन से शेर देलखिन हँ हुनका। जे बाघपर बैसल छथिन माता, शेरपर बैसल छथिन, से शेर हुनका देलखिन हँ। एकर बाद जे छै समुद्र जे छै से हुनका मोती माला सब देलखिन हँ, कानमे कुण्डल देलखिन हँ, बिन्दी देलखिन हँ, हुनका लाली देलखिन हँ, काजर देलखिन हँ, मेहदी देलखिन हँ, हुनका पूरा बदनके स्वरूपके कपड़ा देलखिन हँ, लत्ता देलखिन हँ। कुबेर जे छनि से सौँसे सौँसे भण्डार खोलि देलखिन हँ, सौँसे देहमे जेवरे जेवरे हुनका गहने गुड़िया कऽ देलखिन हँ। एकदमसँ जतेक सब छनि से सब हुनका तैयार कऽ देलखिन हँ। आब माता सबमे अस्त्र शस्त्र, दण्ड, कमण्डल, सर्प, चक्र, सुदर्शन, हथौड़ी, अहाँके धनुष बाण सब तैयार भऽ गेलनि हँ। सबटा हाथमे एकदम माता तैयार, सुन्दरीके रूप धारण कऽ कऽ माता तैयार भऽ गेलखिन हँ। आब जे छथिन माता, से माता की केलखिन? एकटा पर्वतपर जा कऽ बैसलखिन हँ। ओहि पर्वतपर देखै छथिन एकटा सेनापति छै एकर महिषासुरके, से ओहि दऽ कऽ गुजरलखिन हँ। कहै छथिन, बाप रे, तऽ कतेक सुन्दरी छै, तकर कोनो ठिकाना नहि। गेलखिन हँ महिषासुरके कहऽ लए कि जे बाप रे, एकटा ततेक सुन्दरी आयल यऽ, ततेक सुन्दर छै। तऽ कहलखिन हँ जा ओकरा कही हमरासँ बियाह करतै महिषासुरसँ। कहलखिन कि जे अहाँ हमरा राजासँ विवाह कऽ लिअ। सेनापति कहलखिन हँ जो तो अपना राजाके कही गऽ, हमरा जे युद्धमे हरा देतै तऽ हम ओकरेसँ विवाह करबै। की केलखिन हँ, सेनापतिके कहलखिन हँ, सेनापति गेलखिन हँ, कहल गरज मारलखिन हँ, अरे ओ लड़की हमरा एहन बात कहलक, ओ स्त्री हमरा एहन बात कहलक, ओकरा बातसँ हम अखने जाकऽ हरा दे। सेनापतिके कहलखिन तो तैयार हो। आब सेनापति तते बलवान छथिन महिषासुरके, एते सेनापति बलवान छथिन जे बाप रे बाप, कते 9 लाख हाथी, 9 लाख घोड़ा, 9 लाख जतेक छै से सब तैयार भेलखिन हँ। तरकसमे बान्ह लऽ कऽ सबटा बान्ह लऽ कऽ तैयार भऽ गेलखिन हँ सेनापति युद्ध करऽके लेल। आब युद्ध करै छथिन तऽ माता जे छथिन सहस्र हाथसँ मारै छथिन, चक्रसँ मारै छथिन, सुदर्शनसँ मारै छथिन, भालासँ मारै छथिन, बरछीसँ मारै छथिन। नरसंहार माता कऽ देलखिन हँ राक्षस सबके। एकदम बुझाइ छै धरतीपर खूने खूनके रक्त रक्त पूरा रक्त रक्त पूरा धरती भऽ गेलैए। एकदम नरसंहार कऽ रहल छथिन, चक्र सुदर्शन चला रहल छथिन माता एकदमसँ। आ हुनका जे छनि सेनापतिके पस्त पस्त कऽ देलखिन हँ। हुनकर जते छै से नरसंहार भऽ रहल छै, धरतीपर जगह धरऽके जगह नहि छै। राक्षसके मारिकऽ माता सहस्र हाथ एक बेर हाथ घुमबै छथिन माता कि कतेक लद बद कऽ दै छथिन एकदमसँ मारिकऽ। मारैत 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 ततेक छै आयल जे मारैत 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 एकदम सबके परेशान कऽ देलखिन हँ। लेकिन माताके मुँहपर एकटा सिकन नहि अयलनि हँ। शक्ति स्वरूपा माता छथिन, हुनका मुँहपर की सिकन एतनि। मारैत मारैत शक्ति स्वरूपा जे छथिन से एकदम तहस नहस कऽ देलखिन हँ। तऽ अहाँके आइ दोसर दिनके कथाके जे होइ छै दोसरके चरित्रके जे द्वितीय अध्यायके से सेनापतिके जे छनि से अबै छनि युद्ध करऽ ला। आ तेसर दिनके कथामे सेनापतिके वध होइ छनि, वध होइ छनि। 4 दिन 5 दिन तक तऽ युद्धे युद्ध चलै छनि। तऽ आब अपने सबके काल्हि खनके कथामे सेनापतिके वध देखायब, कहब, चारिम अध्यायके करब। आब सबटा कथा अहाँ सबके अपने सबके हम सुनायब, लेकिन अपने सब सुनबै तखने ने हमरा मोन लागत कहऽमे। कथा सुनाबऽमे तऽ मोन लगै छै तखन जे सुनऽवला सुनै छै तखन धरहूमे मोन लगै छै, जे सुनऽमे मोन लागल कथाके क्लिक करै छी तऽ पूरा सुनब। दुर्गा सप्तशतीके पाठ नहि करैत हैब तऽ अहाँ जरूर पाठ करब। आ अपने सबके ई कथा केहन लागल से अपने सब सुनायब, हमरा कहब। जय मिथिला, जय माताजी।